नमस्कार, हमर नाम भेल मिथिलेश झा। पेशासँ हम मनोचिकित्सक छी आ बॉस्टन नामक एकटा छोट शहर इंग्लैंडमे छै, ओतऽ हम अपन पत्नी सङ्गे सीमा झा सङ्गे रहै छी। हमर सबके घरके भाषा हमर हमर कनियाके बीचमे मैथिली, हमसब मैथिलीए बजै छी। तथापि हमरा सबके बुझऽमे आयल जे हमसब धीरे धीरे बहुत शब्द एहन नहि आब बजै छी जे पहिले हमसब बजैत रही। हमसब इंग्लैंडमे एकटा संस्था चला रहल छी, मिथिला इन यूके, 2009सँ। अहाँ सबके आशीर्वादसँ बहुत फल फूलि रहल छै, अहाँके बहुत स्नेह भेटै छै। ओकर किछु सदस्यगण हमसब भेंट हमरा सबके होइते रही। कतहु हालमे भेंट भेल तऽ गप एहि टॉपिक पर गप चलऽ लगलै जे किया नहि एकटा हमसब तैयार करी, कोनो लोक सबके जागरूक करी जे अपन भाषाके जे शब्द लुप्त भऽ रहल छै ओकरा एकटा पहिले बुझिए छै जे लुप्त की की भऽ रहल छै आ केना ओकरा सबके वापस लायल जाय, बाजल जाय, ताकि हमर सबके भाषा आरो समृद्ध हुए। आश्चर्य लागल जे हँ, ई बात तऽ सही छै। जेना एकटा बहुत बेसी हमर सबके फल छै जकरा हमसब सब लोग खेने छी, हजार बेर खेने हैब, पपीता। बचपनमे हमसब ओकरा कही अनरनेवा। आब के कहै छै यौ अनरनेवा? कोइ नहि कहै छै। तेनाहिते हमसब बच्चामे कहियै, माँ एकटा सोहारी आर देतऽ। बुझलियै, रोटी रोटी संगे की खाइत रही हमसब? तीमन। सब्जी नहि खाइत रहियै, तीमन खाइत रहियै। आब केकरो कहबै तऽ एकदम मुँह ताकऽ लगैया। हमर दादा दादी कहते, हमसब जखन बच्चामे स्कूल जाइत रही, बौआ अपन पियाइ केलहुँ, ब्रेकफास्टके सेंसमे। आब तऽ ब्रेकफास्ट नाश्ता चलै छै। पनही जूता चप्पलके सेंसमे हमर दादा दादी ओकरा पनहीके सेंसमे यूज करै छै। पेतावा भेलै, लेकिन हँ, ई मानऽ पड़त, पेतावा एखनो काफी चलनमे छै। पनही हम बहुत कम लोकके सुनलियै। किया लुप्त होलै भऽ रहल छै? ओकर तऽ हजारटा कारण छै। एकटा सबसँ पैघ कारण छै जे आर्थिक रूपसँ जे पलायन भऽ रहल छै आ पैघ शहरके जे भाषा छै अंग्रेजी आओर हिंदी, खास कऽ नॉर्थ इंडियन जते भाषा रहै ओहिपर हावी भऽ रहल छै। हमसब अपन अभिजात्य जे जे वर्ग छै ओकर जे भाषा भऽ गेलै अंग्रेजी हिंदी, ओकरे लोकसब बाजऽ लगै छै। मैथिली के खरीद कऽ पढ़निहार पाठक कम भेल जा रहल छै। ओकर उपाय की छै? उपाय ई छै जे हमसब अपन घरमे अपन बच्चा संगे भाषाके बाजी, खरीद कऽ मैथिलीके उपन्यास, मैगजीन जरूर पढ़ी, कमसँ कम सालमे एकटा। एहि सब संगे हम आब समाप्त करै छी। जय मिथिला, जय मैथिली।